एकोटा गैंहकी आइ नहि एलै हँ, नहि दूधवला एलै हँ। भोरे भोर आबैके टाइम छै गाहक सबके, एतै की सब ने खाइ छै हमरा दोकानमे। सबसँ बेसी दोकान हमर चलै छै। आबै जाय जाओ, आबै जाय जाओ, तेजा समोसा खाइ जाय जाओ। बहुत भूख लगल छै। कथी कथी बनल छै मैया नाश्तामे? कथी खेबी बौआ तू? कथी कथी बनल छै रे! कभी तऽ ना। एने सुन तऽ। हाँ। ओने रह, ओने रह। कथी भेलो? हम ए, चुप कोनो ओने डोम- रह। कोनो हम डोम छै से बनल रहब। कथी भेलो कभी तऽ ना? रे मास्क नहि लगेने छी तोरा? ए। था नहि छौ एते टाइट लॉकडाउन भेल छ? मास्क नहि लगै छै, ठीके कहली मैया। देखी ने की कहू, ए ओना दम जो ने फड़फड़ा कहै लगै छै मास्क नाक लगेने देख लगेने। देखै छी सोसा एते ओतऽ अलग से गप कर। ले कह केना छै तऽ कथी कथी बनल छौ? तू मास्क लगा ना पहिने, तब बात करिया हमरा मास्क से। तऽ बिसरि गेलियै। ए हँ छै। की कहू मैया, ई लॉकडाउन खातिर मास्क लगेना लगेना दम ओनाइत रहै छै। कोरोना से धराने की चलि मरबै? आबै छी। लगै छै कोरोना से की मरबै, मास्क अरे लगेने पहिले से मरि मास्क जेबै, लगा बुझलियै? तब गप करिया, नाक के सोसा एते हमरा। देखै छी बरू, कोरोना से मरबै मंजूर छै, लेकिन ई मास्क छै ने दिन ब दिन मारि रहल छै आदमी के। पूरा साँस लेल गाढ़ो होइ छै। हमरा नहि होइ छै से तऽ बुझलियै। हरदम दोकान में लगेने रहै छी। ले कथी विभिन्न कथी किसिम बनल के छौ गैहकी कह? सब आबै आर तऽ छै। कोनो नहि ने दिक्कत? नहि। ले कथी कथी बनल छौ कह, भूख की लागल छै। खेबही तू? समोसा बनल छै, पकौड़ी छै, जिलेबी छै, छोला मुरही छौ? छोलो मुरही छै, तू जे खेबही से छै। समोसे दुई दुई पीस दे, एक प्लेट दे। केना प्लेट छौ? अरे पहिने खो ने, तब पैसा के हेतै, बात नहि कोनो करियै। बात, पहिले खाइए लै छियै तऽ। ले ला एक प्लेट। बड़ भूख लागल छै, की कहू। लॉकडाउन मर मैया, मास्क लगेने छै तऽ खेबै केना? कहै छी मास्क लगा, मास्क लगाए कऽ खाय लेतै? ए बकलेल छी। तऽ खेबै केना मुँहमे? खाइत काला मास्क के छोड़ा लिह रे। छोड़ा लेबै तऽ फेर बातचीत करबी तऽ ओहिसँ नहि सरतौ। तू ओना माथा घुरि के खेबही ना, हम तोरा कनि मुँह लऽ जाके बैठबऽ। हेतै हेतै, ले ले ला तबे खोलि लेबै। की कहू, एहि लॉकडाउनमे मैया सब काम काज सब ठप छौ, बुझली? सबके थप छै कि तोरे टा थप छै रे? जो पैसा बैंक बैलेंस रहे सब खतम भए गेलो। लॉकडाउन सब खा गेलो, बैंके लॉक करि देलको हमर पूंजी। ला जे बनल छौ से ला, कनि जल्दी कर, जेबै काम पर। ओ दुई पैसा हेतै, देखै छियै केना मालिक पैसा दै वला है। ले ला, आब खोलि सकै छौ ने माँ? हाँ, खोल के खो तऽ वही दऽ के खेबा, बकलेल छा। की कहबो, पानी छौ ने बोतल एकटा? ए, बोतल छै दए दे। जग में पानी पानि बोतल। छै रे, हेबे। जग ने बोतल हेतौ, देखी ने। बोतल वाला पानि लेबही? हाँ। ओकर पैसा अलग से लगतौ। अलगे से देबो। ए बोतल के हाँ पैसा हाँ, अलग खा के से देबो। लगतौ। खा के देबो, कोई बात ना रहि हाँ जेतै। खो पी आ तकर बाद हिसाब करबो। हेतै हाँ। हमर दोकान के नाश्ता सब छियै, ट्रैफिक आ में सब दिन नामी खाइ छै। लेबो ट्रैफिक में, कतऽ तोहर कतऽ होटल के आबै छै में। बस ले ले, ड्राइवर खलासी पसिंदर एहिठिना खाइ छै हमरे दोकान में। नामी छै हमर ट्रैफिक के नाश्ता। ले मैया, भए गेलो हमरा ख्याल। जिलेबियो खेबी? ओना जिलेबी और नहि खबा, हम कनि धरफड़ में छियै। हाँ हमरा ख्याल भए गेलो। पैसा तऽ लिअ। भए गेलो, ले। भए गेलो। कते पैसा भेलो, की भेलो, ले कह। 100 रुपैआ भेलो। 100 रुपैआ बुझै छी ने? 100, 100। 100 रुपया, हाँ। नाश्ता के भेलो। हाँ आ 25 रुपैआ पानि के भेलो। 25 रुपया पानि के, 100 रुपया नाश्ता के। तऽ 125 टका भेलो। पानि के तऽ बुझलियै 20 रुपया रहै, 5 रुपया लेलकै, 25 रुपया, लेकिन नाश्ता लॉकडाउन के के। 100 रुपया? हाँ। कथी के नाश्ता? नाश्ता के 100 रुपया? कथी के? हाँ। सुन, प्लेट के भेलो, चम्मच के दाम भेलो, छोला देने चम्मचो के रहियो। दाम? अरे तऽ चम्मच मंगनिये आयल छै आ प्लेट मंगनिये आयल छै रे। प्लेट तऽ तों कीन के एक्स्ट्रा राखने छी ने? तऽ तऽ कीन प्लेटो के के राखने दाम छै, देबो, पैसा के नहि। चम्मचो के, तब नाश्तो के। हाँ, सब चीज के दाम बैठल छै। अपना जे खड़ा छै भरि दिन, 4 बजे से खड़ा रहै छै भोर से। साँझ धरि से कथी हमर बनि नहि ई चाही। तऽ उचित नहि ने भेलो। लॉकडाउन छै, एकर मतलब ई नहि जे गरीब जनता के अहाँ लुटिए के खेबै, से नहि ने हेतै। लॉकडाउन के बड़ी कठिन से उचित दाम सामान लियौ आबै। कने, उचित दाम लेबै तब ने हमहूँ रे सकबै। ओते बकठाई नहि कर, पैसा निकाल, 125 अगो रुपया निकाल। बाबू सब, हमरा लग ओते पैसो नहि छै। हम कहलियै 40 टका प्लेट नाश्ता देतै, 20 25। ए, फकट हमरा लग में भेटै 50 छै। रुपया छै, हम जोड़ि के खो, लेलियै। बाप रे, खाय में बड़ी चटगर लगलो ना। हगो बाबू, कह तऽ आब केना करबै हम ओते पैसा? ताहि दुआरे पहिले कहै छलहुँ मैया, बोल कए टका भेलो, पहिले कहि दैती तऽ हम अखन नहि ने एना हेती हमरा। रे एक सौ हमरा तऽ पच्चीस 50 टका रुपया छै। ला ना। तऽ हम की करबै कह, हमरा 50 रुपया छौ। 50 रुपया? हँ, हम कहलियै 40 रुपया एक हेतै आ 25 रुपया तऽ मैया छै, अपने जान पहचान छै रे कनि मनि। ई बेल्ट खोल के राख। हगो बाबू, बेल्ट खोल पहिने। एना।